केहन नीक से कहलियो दिन आराम खेलन रामचंद्र भैया बात के विचार केलकै गोरती की भेलो कथी ओहि दिना ने अपनो के बैठल ले कहलियै पैसा दे ओहि बात के कोनो वैल्यू नहि। हम कहै छलियौ ने तोरा झेलिया छै रामचंद्र भैया झेलिया छै। हाँ के छी रे एत एक कता छै रे द्वार पर रे। अतै आ क्वारंटाइने मे। हाँ द्वार पे आ ना। हम तऽ अंगना में हल्ला करै छी। क्वारंटाइने में बैठल रहे छै, नया बनेलियै पहिने तिरपाल ले आब टीन तीन देलियै। हम तऽ ओहि दिन अंगना में हल्ला करै छी। ओ थाल में फंसि गेलियै एहि दिन आबऽ पड़ै छै तोरा। बैठ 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 इमरजेंसी के भए लागल गेलै खेती पाती तऽ। हाँ हमरो के भए गेलै। एक छोड़ा के रे कनिया इहो दवाला 10-20 टा जोन केने छै मारि देलकै दवाला। भए गेलै कोनो भाई पहिने ने ओकरा उगऽ दे भेल कतबा रोपल नहि। आब ओनो से तोहर जान छान। नहि तऽ ठीक अछि कोनो भाई भेलो ने। हाँ भए गेलै। हमरो भए गेल छै कनि मनि बीड़ा खोड़ा रहल छै। कहलियो की की से ओ छोड़ा देलकै पैसा। ए देलक बड मेहनत करऽ पड़लै बाप रे बाप। सुधे छै। है बरद भैंस दुआर पर खोल के लए गेलियै पंचायत पर पंचायत आइ 10 दिन से करै छियै तब जा करके पैसा देलकै है। ऊ तऽ ओहन लोग नहि छलै। नहि चिन्हली तब ओकरा। आँय? नहि चिन्हली तू हमार गाम के छियै हम नहि बुझबै। से तऽ बात छै जे पूरा के देलको कि नहि? पूरा के तो कान कलपलक प्यार पसरलक। धो छोड़ि दे मरल उजरल उपरल लोग। कहै छै गौ राम खेलन भैया कतऽ से देलकै? आब की करबै की करबै मामत लागि गेल हे जे देलियै से या होचुए में या गोलिया ले ले न तऽ हैया लिअ। चलि एलहुँ ने। यहाँ के पैसा के 1 साल 2 महीना भेल लगभग। जे देलू से हैया ये में 13,000 रुपया ये। 13,000? 3,000 ब्याज। है तऽ 16,000 होना चाही ने। 3,000 ब्याज देलक और माँ कहलकै माफ मांग माफी मांगे छी। नहि छै या ओकरा गरीब लेकिन थोड़ा जेकाँ गरीबे छै हम चिन्है छियै ने छोड़ा। दया लागि गेल हमरा हम कहलियै भरि साल लोगे के हर जोत अपन हर हाँ। लोगे के खेत जोतै रहै सबसँ पछाड़ी के अपन आ सबसँ पछाड़ी के काटबो करै छै। हाँ ओकर बोहरिया की कहै छै ने? ओकर बोहरिया की हम देखैत रहै छियौ ने। जनता का बोहरिया के हाँ? बाप रे बड़ी खानदानी छै। अच्छा किछो देलकै ने तऽ पैसा हाँ लेकिन बेमानी छोड़ा नहि करै छै लेट ले ले तऽ हम चलै छी हमे ले ले। चलै छी। ले जो चाह पी कोनो ले। महाजन हम कहलियै पैसा तोहर नहि डूबऽ देबो ले हमे ने लेना छियै। मूड़ तऽ मूड़ लास्ट में मूड़ो देतियै तऽ हमरा दिअ पड़तियै। हाँ हाँ सही। लेकिन एहन आदमी के मारि चापि के की लेब जे नहि। देलकै से देलकै हाथ ठीके में। ले ठीक है एकटा धर्म चलि पैसा रहलै, नीके। कते आबै छै ले जाइ छै। धौ छोड़ि देली की है? जो चाह पी ले ने बड़े। छोड़ि दहो एहि दिन हम जाइ छी आब कनि जा पड़तै खेत दिस हम बिरार में जन छी। से तऽ जन ए कहिया कनि हमरो आरि तारि देख लेबै। नहि ओहिमे फिर तऽ हम तऽ अपना करबे ने करै छी हाँ, जन छै लगा ने के जन काज आबै। एकरा। देखै छी ने हर बरद छै छै। खेत करै छै लोगे के लेकिन सब रोपि सब के रोपि देतै ऊ रे चल हमर कने हर लागे चल हमर कने आ तकर बाद पछाड़ी के रोपतै। ई थोड़ा अथी छै भोला बुआ अनका लए दानी अपना लए भिखारी। ई से लेकिन दए देलकै 3,000 देलकै धो गरीब आदमी। हटा जे 10,000 देने रही कते देने रही? 10,000 देने रही। 3,000 ब्याज भेलै। हाँ सएह कहलकै नहि देखली। 13,000 ले हटा जे। जे भेलै गरीबे आदमी छलै। खेती टाइम में चलि एलौ ने पैसा। आ ओहो गरीबे आदमी छै कोनो गरीबे अथी छै नहि। छोड़ा देखैत रहै छै कहियो कहियो बरफो तरफो बेचै छै सब काम करै छै। गाछा गाछी और कनि अलग त्याग दिया। राम खलन अथी रे जनरेटर है भैया गोर लागै छै। नीक रे भेलो रोपल खेत कि नहि? हाँ भैया 2-4 दिन से एकदम से खेते में लगल छै परेशान। तोहर तऽ भाजे की ने जो हर बरद छौ सब कुछ छौ जन छौ दुईटा। अखनी आब तखन 5 कट्टा में पारलियै आ तब एलियै अखनी। तबो तऽ सबसँ पछाड़िए के खेत रोपै छी रे। पछतिया गेलियै की करबै भैया। कहिया के त्याल तू रहै छी? सब बेर तऽ पछतियाले रहै। पैसा कौड़ी के लाचार भैया की कहब बड़ी टेंशन भए जाइ छै की। पैसा कौड़ी कथी के लाचार छौ तोरा? भए छै। केहन तऽ जी लोग महर जोती 1500 कम बजी तऽ पैसा कौड़ी कथी के लाचार? हँ, जो कमेने रहियै राम खेलन के लेने रहियै पैसा। हाँ ओकर कते पैसा लेने रही रे? से बाप रे बाप जखनी भेटे तखनी बिना गारि से बाते नहि करे भैया। देलियै ओकर पैसा? पैसा देलियै ना हम नहि देतियै ना तऽ मारे में भिड़ गेल छलै माँ हाथ छोड़े छोड़े पर है। हम कहलियै आब अगर पैसा नहि देतै तऽ बाप रे खून करि देतै। रे हमरे से लए के देने रहो 10,000 तोरा। हाँ कनिया के मन तबियत खराब है 10,000 टका लेने रहियै काल्हि खेना एलै घर पर एकदम से धार के 12 रंग के बात ई ऊ फलना चिलना 16,000 जोड़ल के ब्याज तियाज मिला के 10,000 के 16,000? 16,000 कहलियै भैया देलही कते? 16,000 में कहलिए भैया 500 टका नहि छोड़ देबो, कतबो गोर बिनती लागल सब प्राणी मैया आरके सबके कहलकै, नहि मानलकै। 16,000 के 16,000 गिन लेलकै सब। 16,000 बिल्कुल लए लेलकै। रो हमरा देखी दाणे में पैसा छै, आइ एलै देल भोर में, देखी यहाँ पैसा छौ ना? हाँ, यह तऽ छियै। उ देलकै 13,000 हमरा रे। तो तोरे से पैसा कहलकै ओकर माल खोललियै, भैंस खोललियै, 10 दिन पंचायती पंचायती करिते रहलियै, तब जाके से या नहि तऽ हम कहलियै धौ ओ छोड़ा गरीब छै, नहि देलकै नहि देलकै। ओहो 2-3 हजार टका देलकै हमरा से। ओहो बात करती ने आ डायरेक्ट हमरा तोरा बात रहितियो, ओहिमे 1,000 कमो देने रहिती तऽ हम लए लेती। देखी भैया, हम कतऽ हम चलि गेलियै एको क्या टका सैकड़ा देने रहो तोरा रे? 4 टका भैया देने रहे, आ 16,000 में से 500 टका कहलियै भैया छोड़ दे, 2 दिन छोड़ पार नहि। ककरा लए राखै छै धन कमा के रे? देखी हम केहन ककरा लए राखै छै धन कमा के? सुखले रोटी आ नून मरचाइ खाइत रहै छै, पेड़े कटा तऽ घर छै। हाँ, हम जाइ छियै देखैत रहै छियै ओहिना अपन सुखले और रोटी। न ओकरा हम शराब पड़ि गेलै और खलर पड़ि जेतै ओकरा आब। लेकिन हेरो तोरा से 16,000 टका ले। 16,000 टका भैया, अखनी घर में 4 आना टका नहि। कहलियै भैया 500 टका तरकारी तरकारी लाभ। 16,000 टका लए लेलकै। गैन के 16,000 लाइए लेलकै, की करबै? लेकिन एकटा गरीब लए रहितियै, हमर पैसा नहि रहै। हाँ भैया। आइ यदि 2-3 हजार तोरे लए रहि जैतियै तऽ एकटा एहसान तऽ नहीं भैया, पैसा बाप रे, तोरा रहते भैया तऽ जरूर 2,000 1,000 छोड़ि नहि देतौ। छोड़ि देतियै। छोड़ि देतौ। ओहू 13,000 देलकै हमरा। अच्छा रह, हमरा भेटत तू, हमरा भेटत। लेकिन केहन दिन के पैसा चंदा नहि पचबऽ सकतै हमर। आ कह कह के तू 13,000 देलकै, तोरे से पैसा लेबा। ठीक छै, ओकरा से पैसा लए कऽ तोरा हम 3,000 टका रिटर्न कए दै। करि देबो भैया? हँ, करि देबो। बा गोर लागै छै भैया। ले रे रे। गोर लागै छै भैया, कहुना के तोरा हम ओकरा से पैसा लए कऽ आ 3,000 रुपया तोरा हम रिटर्न कए दै छी। बाप, की कहबो भैया, ए लेकिन 500 टका बेकार। नहि छोड़लकै, की कहबो। अखनी जन मन छै, खेत में जन सब छै, अखनी एको टका किछो नहि। अखनी कहलियै मुरही तुरही लाबि किछो नहि। भैया हे, गोर लागै छै। ले ले हे जो, तोरा हम जे छै से भाँज कए दै छी ले। लेकिन महा खराब आदमी छै रे। मारे मारे भए गेल छलै भैया के, तते तोरा? गारि बात पढ़लकै दुआर पर जे एको टका चारियो आना नहि छोड़लकै। कहलियै भैया आराम छोड़ि दह। तब देखै छी ने केहन जे भैंसो पोसना छै, दूध कहियो ने खा खलर सकै छै। पसते भैया, खलर पसते ओकरा अंगना घर में। हँ खलर तऽ से ले जो तू, हमरा से भेटै छै तब जाके छै। ले भैया हे, गोर लागै छै, कहुना के हेतै दियै हेतै भैया। तोरा हम जे छै से अथी कए देब। खलर ओकरा खलर पसिया भगवान ओहन आदमी के जहिना उ एको टाक नहि रहै छै अङ्गनामे नहि रहै छै। लार पुआर के एक रति रौद उगल छै, भिजला से कनि रौदमे के धए देतै। कतऽ कतऽ छै एकरा बियाजमे से टका ककरो? आ बियाज 10 टका बचा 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 ये घर अङ्गनामे लाबि लाबि दै छियै। कते दिमाग चलबैत रहै छियै आ से ये सबके नहि छै ककरो असो करऽ। देखी देखी, सबटा लार अखनी सुखि गेल रहै छियै। लार अखनिएसँ भोर भोरेसँ रौद उगल, सबटा खतम भए गेल। हौ, एहने काम करतै। नाम खेलहन। हाँ भैया। तोरे ले लियौ। कोना कोना? तोरे ले लियौ। या ने छै छै अङ्गनामे कोइ नहि छै, या एक नहि कोनो बात, अङ्गनामे नहि छै तऽ अङ्गनामे कोन जरूरी छै? कहलियौ ओहि छोड़ासँ जनरेटर से कते पैसा लेलियै? है, कहलियै ने गरीब आदमी छै, की करबह, छोड़ि दब। बड़ काना कलपऽ लगलै। से तऽ गरीब छै। देलकै, जे देलकै से हम नाना एलियै। लेकिन जनरेटर भेटल रहै। की कहै छै? लेकिन एकटा बात कह तऽ, एते बेईमानी शैतानी कमा के की करबी? आब कतऽ लए जेबी? है, की कहल? भगवान तऽ ई दशा पर देने छौ, आब कतऽ लए जेबी? तऽ बाते ने हम बुझलियै, की कहलकै छोड़ा से? आइ एकटा गरीबके यदि छोड़ि देने रहिती तऽ हमरो नाम हेती, तोरो नाम हेती। लेकिन 10,000 के 16,000 लेलियै ओकरा। है, ओहि छोड़ा के बात पर लगै छै, दुनिया के पढ़ा छै ओ छोड़ा। ब्याज पर ब्याज जोड़ि के, ब्याज के ब्याज, 1 साल 2 महीना, 2 महीना के भी ब्याज लए लेलियै रे। ओते कहि देले गौ भैया, कान खपसऽ लगलियै, कहलियै 500 टका छोड़ि दे भैया, सेहे बेफालतुए बात हमरा कहऽ लगल। है, बोलो से कहल। लाजे से हमर माय बहुरिया। कह तऽ भैया गो, हेतै हमरा ओ बात सब क्या दी तऽ घरो द्वार लड़ंग भड़ंग छै सबटा। हमर हम कर सकबै नहि तऽ- ओ सार फटहा छै। लेकिन से कह तऽ, ओ झूठ तऽ नहि बोल। है, महा एक नंबर के फटीचर छै ओ। ओकर बात पर रहि जेबही तब तऽ भए गेल, हमर गौवा छी। से तऽ छियौ। तऽ हम ओहि नहि बुझबै के ओहि केहन दुआरे छै। भेट, लेकिन हमर पड़ोसिए गाम घमू छै तऽ हमरा था नहि। ओ एना कहि देना तो चढ़ा बढ़ा के कहि देना तो, ताकि दुनू टा में झेल बजरि जाय, हमर तोहर ही चले हमरा बनै छै। झेल नहि बजरतै, तू ही खा लेली तकर बाद, लेकिन ईमान के सोच। नहि, ओहिमे हमरा ईमान के सोच कने। ईमान छै ने। अरे, ओ 3,000 टका गरीबे के छोड़ि देती तऽ तोरो नाम लेती, भैया कोनो बात छोड़ि देलकै। हमरो नाम हेती। हमरो पैसा रहतै तब ने छोड़ि देबै। ओहो तऽ 13,000 कते कहि सुनि कऽ लेलियै ओहि छोड़ासँ। लेकिन तीन कहै छै 16,000। है भलो से कहै छै, ओ बुझबे नहि करै छै ओ। चल ओकर बात बुझि दे कनी। केकर बात बुझ? ओहि छोड़ा के बात बुझि दे। भलो से पड़ल छै हमरा द्वार पर बैठल। ओहि सबके बात पर नहि पड़ल, जो ने अपन काम बात देखी बा। हे हमरो जा पड़तै ओने खेत। से चलि जियो, हमरा द्वार छै 10 मिनट लगतो, कते 5 मिनट रास्ता छै नहि। कथी लए करबी बोलू? चल ना ओहि छोड़ि न दे, जे छोड़ि देली छोड़ि देली। छोड़ि नहि देलियै, ओकरा ला छोड़ि देबै तऽ ओकरे ला ने रहि जेतै, नाम तऽ लेते ने रे जिंदगी भरि छोड़ा के। ले ने बुझी राम खेलने ला छोड़ि देली। छौ ने तोरे गाम तोरे घर लग घर। बुझि गेलियै छोड़ि लेकिन एकटा बात तू बुझी, छोड़ा के एक देख के दै छै रे चल कने टाल लगा दिए, दौड़ले छोड़ा दे अरे आम झखरि दिए एबरी आम। हमरो आरके नहि कोनो काम करै छौ, गामे के चुतल की कोनो काम काम नहि करै छौ तऽ ओकर मतलब की? कुछो कहबो नहि कर। फेरो 3 टका हमरा से लेने रहे ओकरा देली, 4 टका तू केना के ओकरा से लेली? ए मरल उपटल आदमी से कहाँ लेलिए हो? कहाँ देलकै पैसा भैया? कतोरा झूठ कहब? 13,000 टका देलकै जमा। 13,000 देलकै? ओ तऽ सार बता छै, ओकरा तऽ मन के मारि के काटि के गाड़ि दिहे। ले चल रे, चल की करबा छोड़ा। 2 मिनट बुझिए ले, जे बात भए गेलै भए गेलै, की बोलो तऽ लगल छै बात समझ 2 मिनट तू बुझिए लेबी तऽ की हेतै? बाप रे चल तू तैं तऽ फोन न फोन, बाप रे हौ जते गेलै।